एक गोटाके कनिआँ एतेक अलुरि रहनि जे बड़ीके घाटि फेनल नहि होइ छलनि। जुड़ि शीतल पाबनि दिन केओ दोसरे आबिकऽ हुनका बड़ी बना दै छलनि। लेकिन कॉन्फिडेन्स लेवल 56 भोग बनबैके, लेकिन भागके एहन जोर रहथि ओ, हुनका तैयो बर बड्ड मानै छलनि। तऽ एक दिन बर कहलखिन कि जे बड़ी खाइके मोन होइए, कहियो घरमे बड़ी नहि बनैए। तऽ कनिआँ कहलखिन लाउ ने बेसन आइए बना दै छी, तऽ हैत? तऽ हँ यौ, किएक नहि हैत। तऽ आधा किलो बेसन आनिकऽ देलखिन, ओ अपन 2 लोटा पानि ओहिमे कऽ ढारि देलखिन। कहलखिन यौ, ई तऽ गील भऽ गेलै, कनि आओर बेसन आनि दियौ। तऽ बर कहलखिन कि जे गील नहि भऽ गेल, ई तऽ ढर ढर पानि भऽ गेल, से जाउ एकरा फेक दियौ गऽ। फेकलो हैत? तऽ हँ यौ, अहूँके जे बात होइए, हमरा फेकल किएक नहि हैत? तऽ जाउ फेक दियौ गऽ, जाउ। ओ अपन गेलखिन, 5 गोटा सजि धजि कऽ जाइ छलखिन घटक बनि कऽ बर देखै लए, पाँचोके देहपर जुमा कऽ फेक देलखिन। ओ पाँचोके देहपर पड़लनि तऽ अङ्गना एलखिन कहैत। तऽ हिनकर बर कहै छथिन जे ई घोघ तरसँ नहि देखलथि, हिनका तरफसँ हम माफी मङ्गै छी, हिनका तरफसँ हम माफी मङ्गै छी। देखियौ जे एहन बर भगवान सभके देथिन। कोन हाथी चढ़िकऽ गोर पूजने रहथि जे हुनका एहन बर भेटलनि? एहन बर भगवान सभके देथिन। जय सियाराम, जय मिथिला धाम।